आ ई बुढ़वा जे छै बुढ़ौरा मास्टरनी के पाठ लड़ैत रहै छै। आ हमर घर वाला अहाँ नहि छै दुलारू, हम घरवाली के दुलारू नहि छियै। हैं जब देख तब देख ए उ त जाइ छै पढ़बै ल महारानी कहीं के, उठै छै भोरे भोरे 1 घंटा टाइम लागै छै ओकरा फैशन करे में, त मुंह धुए में, त हे करे में। देखियो त एते कहूँ काम हमरा सब। अभी तक खाना नहीं बनाई है, सुबह से क्या कर रही थी तू? अभी तक खाना नहीं बनेलिए त बनाबू ना खाना। हम क्या कर रही है? मैं घर में करके दूँ और स्कूल में भी मैं पढ़ाने जाऊँ बच्चे लोग पर। तुम्हारे पास में दिमाग है कि नहीं है? क्या भूसा भरा है तुम्हारे दिमाग में? भूसा हमरा नहीं भरल छै, भूसा तो तोरा भरल छौ दिमाग में। उठै छी 1 घंटा ब्रश करे में लागै छौ, फिर फैशन करे में लागै छौ, जाइ छी मास्टराइन करे ला। तुमको मैं क्या करूँ? खाना पका के दूँ और पैसा भी कमा के दूँ। एक तो मेरा हस्बैंड विदेश में है, वहाँ से भी पैसा भेजता है। यहाँ मैं घर में कमाती हूँ, स्कूल जाती हूँ, स्कूल से मैं कमा के लाती हूँ। दोनों मियाँ बीवी क्या करोगे? खाओगे मजे से, बेड में सोए रहोगे? हम सुतल रहे छियै, एक भोर से उठै छियै। करती है घर में? घर में क्या काम है, क्या करती है? एक आंगन में झाड़ू मारती है, खाना पकाती है, दिन भर खाती है, दिन भर सोती है। क्या करती है? जरा पैसा कमा के बताओ, फिर कितना मेहनत पड़ता है तब पता चलेगा तुम दोनों को। तू आबै छी देखै ल, हम दिन भर सुतल रहै छियै। खेत में क्या करै छौ? तोहर बाप करै छौ खेत में काम? मेरे बाप के नाम मत ले, ठीक है? नहीं तो मुंह कान फोड़ के रख दूंगी। रख देबी, रख दे फोड़ के मुंह कान, हम छोड़ देबो तोरा। बाप रे बाप, आबै छै तैयार भए के सीट साथ में लागै छै इएह टा के दुलारू छै, हम से के दुलारू नहीं छियै। मेरे बाप के जो ना ले रहे ना तू, तेरे बाप तो कभी देखा है नहीं होगा उतना, और तू क्या देखेगी? तोर तो बाप भीख मंगी, भाई भीख मंगा, सब छौ। तेरे को मैं ऐसी के तैसी कर दूंगी, ठीक है? जरा होश से बजा कर। अच्छा, ऐसी के तैसी कर दो। तोर बाप के लोग चम बना के खाइ ल देबो, भोर के उठ के एक थरिया कोचै ल देबो। हां आगे। अरे बाप रे, तो जैसे डांसर नहीं डांस करता वैसे डांस कर। देखबी अखनी हड्डी तोड़ देबो तोहर देख के। बाप ना कभी पढ़बै लायक नहीं रहबी। यहाँ सुन, कभी जो स्कूल भेजा तेरे को भेजती ना पढ़ने लिखने के लिए, दिमाग रहता ना तभी तू। हाँ बड़ा छोट के ना थोड़ा लिहाज करती तू। तू तो पढ़ लिख के लाग छी कि अथी हासिल कर लेलिया, डिग्री कते? डिग्री नहीं, मैं सब कुछ हासिल करके बैठी हूँ, ठीक है? जरा कमा के बता। तू जैसे दोनों जन खाती है ना, मियाँ बीवी खा के बैठती हैं, वैसे वैसे जरा कमा के मेरे को बता, ठीक है? मुँह संभाल के बोल। मुँह संभाल के हम बोल? मुँह संभाल के बोल। तू मुँह संभाल के बोल ना तो मुँह में तोरा ताला मार देबो, बुझली कि ना बुझली? हाथ लगाएगी तोरा नहीं हाथ लगेबो, तोरा हाथ नहीं लगबो, तोरा टांग लगेबो, टांग लगेबो। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अभी अरे बाप रे बाप, अरे बाप भाई कटनी, भाई डाही के छोड़बै हम, भाई कटनी के छोड़बै। ए हट बुढ़वा तू, हट आगू हट। आ हीरे तो अरे अरे बाबू क्या करी? तू मास्टर है इनके लिए अभी ले लो। आ लबर चट्टा पर चट्टा, इसको तो मैं छोड़ दूंगी। लबर चट्टा, इसको लबर चट्टा पर चट्टा। बात कथी है? कथी है हैं भाई? कथी बात है? पर चट्टा कहीं के बुढ़वा बीच में आबि के दोगला घुस जाइ छै, दोगला कहीं के। ए मुंह के समार के बात कर, मुंह संभाल के, मुंह समार के बात कर। पहले मास्टराइन के समझा, मास्टराइन के समझा। मास्टराइन के कथी कहबै? जखन देखै छियौ तखन तू एकरा से लड़ैत रहै छी। किया लड़ैत रहै छी? किया न लड़बै? ई मास्टराइन भोरे उठै छै, 1 घंटा लागै छै फैसिलिटी करे में, आ हमको खाना नहीं बनाई अभी तक नहीं दी। बाबूजी सुनिए, 10 बज गए हैं, मेरे को स्कूल जाना है, बच्चे लोग को पढ़ाना है। अभी सो के उठी है, अभी तक चावल भी नहीं पका के रखी है। मैं कैसे जाऊंगी? भूखी जाऊंगी मैं स्कूल। खाना नहीं बन रही, कुछ हो जा हमरा ओ से मतलब नहीं छै। ए ए छाता मुरुख सफा दिमाग ही नहीं है। ए बुढ़वा मुरुख एको बेर बोलबी न, ओकरो से बढ़िया तेज हमर दिमाग छै। ए रुपैया कमा के दै छै, रुपैया हमर से रुपैया नै कमबै छै, हमर से खेत में कमाइ छौ। गै एकरे कमाइ हमरे कमाइ पर छोहर महर करै छौ। दिन भर विदेश में एकटा बेटा छै, हां ओ बेटा भेजै छै, ई भेजै छै, दुनू टा से एते जमीन आ एते चीज केने छियै। आ हमर घर वाला जे बाद में करै छौ, घर में करे छौ, सानी कुट्टी जे करे छौ, आ मन गज्जा जे खाय ल मिलै छौ। हैं मन गज्जा खाय ल मिलै छौ। चल दोगला तू निकल बीच से। हम निकल? हां निकल। बाबूजी यहाँ सुनिए ना, दोगला छोड़ दीजिए, मेरा टाइम हो गया स्कूल जाने का। इनसे क्या लड़िएगा? इसका तो ये तो मूर्ख है, ये तो पास में दिमाग बुद्धि कुछ भी नहीं है। अरे कनिया 2 अक्षर पढ़ल रहते तब ना, कारी अक्षर भैंस बराबर। जहने अपने कारी देखा में छै, तेहने जे छै कारी अक्षर भैंस बराबर। बुढ़ा ढाई गोर रहते तो और कते रहते। हां अब कन्या तू जा, छोटा बेटा का आने दीजिए, फिर अभी 2 वर्ष है। जो ना जो ना तू मास्टर कर ना, जो ना तू चुप कर, ठीक है? कन्या तू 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 स्कूल जा, हां आ सुना ना जे खा के मन हेता ओही ठाम से फोन से ऑर्डर कर दिया होटल वाला पहुंचा देता। ठीक है ठीक है। हां आ तोरा कथि दिक्कत छ जे खाइला खाइला करै छ हैं? अरे तोरा त भगवान आते जा ना त ठीक है 35-40 हजार रुपया भेटै छ न आधा पाई तू खाइए ला न कोनो दिक्कत कोई चीज का दिक्कत नहीं। बाबू बाबूजी हमको कोई चीज का आप भी टेंशन मत लीजिए ठीक है आराम से खाइए और रहिए। एकदम हमरा कोन दिक्कत खाना नहीं पकाती है ना तो आप पैसा ले लीजिए आपके तो है तो आप भी जाके बाहर में खा लीजिए एकदम एकदम जा। हां गुड़िया चांद के ये जरिया नियन गोर बारू हो तोहर नइखे कोन जो जा की भेलिए बाबू मर गेल ना हमर बाबू के मरता त ना मर गेल कोई नहीं मरला या उ बुढ़बा जे यहाँ के बाबूजी से मर जाता नीक रहते घर में। कथी भेले की कहलक बुढ़बा जी? उ बुढ़बा और उ मास्टराइन जे यहाँ के भौजा दोनों मिल के हमरा बड मारलक। आब हमरा घर में नहीं रहब हम जाइ छी। देखी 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 ये तो से भी जिंदा हो तू केना जेबी घर छोड़ के से तोर मर गेलो हन बुढ़बा गेलो कत गेलो कत मार चुर के निकलल या बाहर आ मास्टराइन गेलै हम बच्चा के पढ़बै ल मास्टराइन कहीं के ओ ते एगो मास्टरनी के बुढ़बा दुलार करै है आ तू नै छी पढ़ल लिखल त तोरा अथी करे ने उ त कह जे कि तू जाहिल गवार आ उ तोरो दिया कह रह जे ओ जाहिल गवार छै दुनू टा। ए त जाहिल गवार छै त कहियो ओकरा सब कम छियै कम छै गे कथी के लुरु बुझाइ के हमरा दिमाग नै देने भगवान बड मारलक या हमरा सटका लाके चला लाके मारलक या दुनू टा। अच्छा ठीक हो तू एत एत हम जाइ छै बुढ़बा के दूरे पर बेइज्जती करबे तू रह एत हम आबै छौ बुढ़ सबटा सुखि गेल छै सबटा सुखि गेल छै। अरे बाबू हां तोरा हमरा बहू से कथी के दिक्कत होइया कथी के दिक्कत होइया तोरा हमरा बहू से? अच्छा रे त कोचा के एना एना के घुमा देलको मुंह पर हैं फिर मुंह सम्हार के बोला जे कह देलिया हन। अरे बाप छते तोर बर्दाश्त कर छै त ठोट पकड़ के बजाड़ के सीधा पोखरी में फेंक दितिया कर देख हमर हमर गर्दन पकड़बै हैं हमरा तोरा हमर बहू किया ने सोहाया किया ने हमर बहू तोरा सोहाया हमरा एकटा बात गोर की बड़ निक लगे मास्टरनी बड़ निक लगैया अरे बात ने लाज करे ने शरम करे है बड़ निक लगैया कटाल है आंख पर लटका ले त घुमे त बड़ निक रुपैया आबै छै न त लाज शरम सबटा लोग पोथी पर कर राख तू सब रुपैया के चिरै छै इज्जत के थोड़ी चिरै छै रे ओहिना ओहिना गाम में कहबै का छै रे ओहिना गाम में कहबै का छियै। हां मास्टरनी के ससुर हां तब एक बात कान खोल के सुन ल मरल पड़ल रह जेबा लेकिन हम सब तोरा भीड़ में नहीं जेबा आई के बाद तू अलग हो जा तू अपन ओकरे बाद छोटकिए पुतौ के तू लक रहिया हम दोनों प्राणी अलग रह। सुन रुपैया जे होइ छै ना जेना तह पर तह लगा के जेना गोरा देखै छी एहि पर से देबै एहि पर से देबै एहि पर से देबै तहिना रुपैया तह जकरा देबै न सएह जे छै से करै ला तैयार रहतै। अच्छा ठीक है त उ देख लै छियै ने देख लै छियै के बात तू हमरा घर में खाइला नहीं अइहा ओकरे तर खइहा ओकरे तर सुतिहा ओकरे तर सब कुछ कर रे सबटा संपत्ति हमरे नाम से छौ बुझली ना। आप मौगी कनेक्शन की कहि देलकै आधा दी बाटवा आधा दी चल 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 घर से। बाप रे बाप ई धचकट्टी एतऽ जगह मिलै छै नहीं है ना कपड़ा के तक डाल देतौ फेंक धचकट्टी के। ओए बदतमीज जाहिल गवार औरत तेरे पास में दिमाग है कि नहीं है? मास्टरनी आबि गेलियै पढ़ा के बच्चा साली कमीनी कहीं के जब भी मैं जमीन पे पैर नहीं रखती हूँ सोच समझ के रखती हूँ तो मेरा कपड़ा कैसे तू गिरा दी? हाँ हम गिरलियो कपड़ा तो हो कौन गिराई है? हमरा नहीं पता तू उतार रही है ना कपड़ा पर से तू ही डाल रही है ना तो हम तो डाल रही रस्सी पर तोर कपड़ा हमरा की पता तेरे मुंह में कीड़ा पड़ेगी ठीक है तो तोरा मुंह में बजर न खसतो तुम्हारे ही मुंह में बजर गिरेगा ठीक है। तू इतना गाली दे रही है पता नहीं कौन सी खानदान का आई है नहीं खैया पिया रहिया घर में लावे छी अरे ये ना कभी तू त आवे लगे ना हमर घर वाला के तोरा नहीं तेरे खानदान वैसी है। देखो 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 देखबी हम इधर काइला लगाबै छै रे तोरा घर वाली के सीन फूटि गेलो सीन मर खाबी महीस नै होइ छै जखन तखन तखन धूस मारैत रहै छै। हमर भाबो है देखै छी मास्टराइन है बाप रे बाप हमरा पुतौ के देखाबै चाहैया कपड़ा यहाँ से सब नीचे फेंक रही है सब कपड़ा यहाँ तार पर से नीचे फेंक दिया ये अगे एकर दोख नहीं छै। हां सबटा ई छौड़ा हाथ पर चढ़ा के ओकरो दोष नहीं है सबटा तोहर दोष तोरे सबटा दोष बाबू रहब। हम रहबे नहीं करबै। हां चल ना कर नहीं रहब यार बेटा सब कुछ अलग कर चल जेबे ता चल ससुराइरे नहीं त रहबे ससुराइरे में चल। ओ जो सासुर में रहिए एहि संपत्ति पर कोनो अधिकार तोरा सबके नहीं छौ। फाटि दै ल आधा आधा कर कर काई बंटवारा कर तोरे त हड्डी गुड्डी ओकरा तोड़ देबे बुढ़वा के। जल्दी फाटू अलग रहबे नहीं संग में रहबे जर में। हां फाट दीजिए अलग कर दीजिए जब कमा के खाएगी तब पता चलेगा ये दोनों जन के। ए त छैये कथी एकरा सब ला ए जे जते बुढ़वा के करते तकरा बेसी हेते। ये कौन सी खानदान के लड़की उठा के लेके आई है ना पता नहीं इसके तो खानदान के भी पता नहीं इतना इसको खानदान का कभी मुंह संभाल के बाजू का मुंह संभाल के ए कथी मुंह संभाल के बसते मुंह संभाल के जरूरी नहीं छै। कहू आधा आधा फाटै ल जल्दी जल्दी कहू फाटै ल। तो अरज के रखिए तू हां कमा के रखिए यहां पर। बुढ़वा के नून पर अहाँ के खिया देन है कथी चटा देने से न जान बुढ़वा के से न जान। रे कमा के दै छै त चाटे ला के देतै। ए त चाटा गना पर चटा चाटा गना चुपू ना कुछो नहीं कुछो नहीं छै त हमर एगो दक्षिया छै एगो कछुले छै कुछ नहीं मिलेगी जा अकेले खाना बना के खा। खाना नहीं बनबे चल खाना नहीं बनबे चल खाना छोड़ जो सासुरे में रहिए जो सासुरे में रहिए या उसको कुछ मत दीजिए ठीक है। जब कमा के खाएगा ना दोनों जन तब पता चलेगा उन लोग को। ए सबटा तोहार कमाई के छ ए तो तू सब जे कमा कमा के दलहक तू आ छोटका बेटा हां तकरे पैसा से यते अर्जन है। उसका हस्बैंड दिन भर काम पे इधर उधर करते हैं ये इसका औरत कुछ काम नहीं करती है। इसका शासन कितना है कितना शासन दिखा रही है। बाप रे बाप करनी धरनी किछ नहीं आ छहर महर दुनिया भर के कुछ मत दीजिए ठीक है। ये पेट लगे सिर पाला कर दीजिए जब कमा के खाएगा ए ओहो नहीं जो सासुर में रहिया हां रहिया सासुर में 10 दिन रहेगा ना तो उस उधर भी लात मारेगा। जा तू अपना घर में जा। ठीक है मैं